सुतऽ पड़तै। हम केना चलि गेलियौ रे बाबा? भूत! अरे दीपा रे, अरे दीपा, अरे रे हो बाबा, मार दे दियो रे, रे तुम भागल रे, रे दीपा, ओ बा ओ दीपा, सुनू ने, उठू ने, देखू ने, बाबू कुछ भऽ गेलै बुझाइ छै। अरे नहि सुनै छी रौ, रौ रौ, दुनू भर देबो। चलू ने। कतऽ? देखै छी बाबू चिचियाइ, बुझाइ कुछो भऽ गेल है। बाबू? मतलब अंकल कहाँ जाए बाबू? अरे दीपा, देखै छी। ओकरा कुछो नहि भेलै, ओहिनाते रहै चिचियाइत। अहाँ सुति रहू, हम देखै छी कथी भेल। अरे जा ने बाहर, बाहू ओ, जल्दी आना रे। बाबू, अरे दीपा, अरे यार रे। कैला डिरियाइ छै? अरे दीदी आई रे, हम तो बच गलियो मार दे दियो बेटा रो। तोरा आदत नहि गेल है ना? हैं, राति राति भरि चिचियाइ छै। अरे हम चिचियाई नहीं छियो। अरे हम यहाँ चौके में चलिए सुता, हंसी हमरा वही चौकी में लागल छल भूत, हम मर जतियो। देख, ई नौटंकी हमारी देखाव, बुझला? आराम से सुतो हमरा। अरे बेटा, हमरा पर विश्वास कर, हम झूठ नहीं बोले छो। देखी, चौकी चौकी सब गायब छौ रे। काका, कथी भेलो? अरे रटवारो, अरे हमरा केने उठा के चौकी सहित लागल छल चौरी में रो। अरे रटवा, हम मर जतियो रे। शांत रह, शांत रह, शांत रह। गई दैया के तोरा नहीं बुझल है? गई जंगलिया के बेटा मरल है, सिया के आदमी के लऽ जाइ है। तू डेराइल है, ऊपर से तू आरो डेराब। तो तऽ बात नहीं बुझै छही। गई एक दिना काका हमर तऽ भोमे उड़ा देने रहे। हाँ, भोर में जे आबि रह बनबा गेली तऽ देखली तऽ बाबा डिरियाइ, तब वापस आयल। नाक लछल तो नाक और आदि तो। रे दीपक, तो वही सब बात नहीं बुझबी। हाँ, अखन तो भूत पड़े थे काका, अकेले दोकेले नहीं सुता। ए, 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 चुप, तू आराम से जा, अपना बेड पर सुतेगा आ चाहे रे। हमर बात के विश्वास नहीं करी। अच्छा, मॉडर्न बेटा जन्मैया छा, एहन कतौ बेटा भेलै या? उठ बाते ने ढेरा आयल है तऽ छोड़ दही। तोरा तो मुंह में मारो। जा, कथी भेलै मालिक के? नाटक होई है। अरे पिपी। हाँ मालिक। मर जतियो रे। हमरा चौकी सहित होते लागल छल चौरी में केना। मालिक, हम रहे छत पर सुतल ना, तऽ चौकी के देखली उड़ते उड़ते जाए। हमरा चले रे लड्डू। तो छला ना तै पर चलि गेला। हाँ। आ घर में सुता। तोरा फोन करू हम। शांत रह काका, बचि गेला तो, नहीं तब लीजिए भूत के हाथ में पड़ने से मर जाई तो बचि तू गेला। चुपला हैं? मालिक, किडनी बचल या ने? चुप रह। ए, अकली धिया तुझे ठुनकी छै। ए, निकलै से। हे काका, का दिन से बहरा नहीं सुतत है छै, कहि दै छियौ, बूढ़ पुरान भेले, कहीं मारि देतै। तू हर संगत में ना हमर बाबू बिगड़ल है। ए। ए, निकलै से। मर की वाला कहि के आइ बियाह भेल तऽ बड़ बियाह कऽ के बनै छै। लडुआ भैया। हाँ। हमहूँ तोरे जरे सुतल छी। अरे, हमर घर वाली जगतै तऽ फेर मंगनी में हमरा गाय पड़तै। तो छत पर चलि जो, हम देखै छियै। निकलबै तू? जाइ। जाइ। जाइ छी रे। चल ना, घर में सुतिया, चल। दिमाग खराब कर रहा है। रे भाई, रे भाई, आइ बड़ खुशी भेलियौ। आइ हमहूँ बड़ खुश भेलियै। देख, ई बुढ़वा दिन में अपना सबके परेशान करै ह। तऽ राति में ई मरकी वाला के परेशान करऽ के हाँ भैया हो आँय सही बात कहलक आइ परेशान के लिए हाँ। ता देखियो आइ भरि राति आराम से सुतबै हाँ सुतबही ना हाँ काल्हि खुमा फेन आब टंगरी पकड़ि कऽ घिसिया कऽ फेंक दी कोन ठीक कहू बुढ़वा इहे डरे कहू दोबारा बाहर नहीं सुतले तब बस भऽ गेलै तू हमरा पार्टी में राहत हम तो तोरे पार्टी में छियै बस कतौ कहिहे नहि जे लडुआ के काम है आ ओहिमे तऽ हमहूँ फंसबै ने बस जो तो हम अपना घरे जाइ छी हाँ अम्मा जी एखन नहि है अम्मा जी रहितै तऽ केना एना कऽ खोलिते आ एना कऽ कऽ पान उठैते आ एना कऽ कऽ मुँहमे ढेरते आ ओ ओकर तऽ भोरन एना कऽ उठै छै कहै छै आ पुच्चू गेदा गेदा सिगरेट एना कऽ सिगरेट लितै आ ए भोलना तोर अम्मा काम अम्मा अरे कते एमे मे मे करे छै ए पाछा में कथी चोरेने छै ए कथी कथी सुंघा देबो से तोरा था नहीं हो ए सिगरेट हैं तोरा अम्मा कहाँ बजा के ला बजा के ला हाँ फट सेठ जी नट फट आइ जे कुछो बोलली ना अरे वही दिन तो ओकरा हम रोडे पर छोड़ने रहिए लेकिन आइ ओकरा बाप से भेंट नहीं करा देली ना तो हमरो नाम शेर सिंह नहीं। बोल ना। अम्मा जी हाँ? ई छौरी साफे बकलोल है। कोनो कस्टमर अबै है ओकरा से पैसा नहीं ठक सके है। के कोनो झगड़ा करै छै तो जे आदमी कस्टमर से पैसा ठक नहीं जानै है ओकरा एहि धंधा में कामे नहीं है। रेशमा तोरा ओही दिना कहने रहियो ना एकरा सिखा आ नहीं सिखतै कथी तो करबे गे कोठा पर आबि कऽ कथी करबे पूजा करबे आँय धूप अगरबत्ती आनि दियौ कोनो जोगरक नहि छै तो कथी करिया माता गई प्यार से गप्पो कर प्रेमो कर ओकरा जेबी ने हाथ दे ढौआ निकालि ले हंसी से जे दे से अलग बात है जे दाम है से अलग बात है एक्स्ट्रा कमाई नहीं तोरा सबके हुई। अम्मा जी हाँ रेशमा एकटा बात कहू। बोल। छोटी मुंह बड़ी बात। बोल। कनी सिगरेट दे। बा एहने बात तू करे छे सिगरेट ये तो हम ही पी सकै छी या सेठ जे अते तक तोहर सबके औकात हो बीड़ी के सिवा दोसर चीज ने बोलले तो जीव काटि लेबो। अम्मा जी अम्मा जी वो बंठावा नहीं सेठ जी वो फिर आए। ठीक है चल अबै छी। जब हम तो जो ना अपन आधा देखबी ना आधा आधा देख तोरा आधा से नहीं पसंद है यो बंठा असली ते हम नहीं जाए। हे भगवान कौन काल के हम रखने छी भोला आगा बढ़ कहीं अबै है जो हाँ जो जाओ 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 ना जाओ ना ये तो गैर के बैठुआ जाओ नहीं जाओ आओ एक खोइछा में बैस रहो। ए तो मरद रहते तो बैठबे न करते। कुत्ता कहीं के। दूर जाओ अम्मा। की भेल? अहाँ हमरा अरुण के कतऽ कहाँ भेज दै छी, हमरा साफे मोन नहीं लगैया। आय अपन काम कर, बुझले कि ना? जो निकल सा जो। कतऽ कहाँ भेज दै छी? जो तहु जो काम काम कर। नमस्कार सर। की बैसू? आराम कहू, की हाल समाचार छै सेठ जी? हाल समाचार बहुत खराब छै। ए बिल्लो, हमर काम। भगवान, सेठ जी अहाँ बड्ड हड़बड़ा छी। देखियौ कनि स्थिरसँ सोचियौ ई बात। सारा काम अहाँके भऽ गेल है, लड़की के बारे में पता लागि गेल है कतऽ है उ से, मात्रे ओकरा लाबऽ के छै। हे भाई, बेसी टीरी फीसी हमरा तू नहीं देखा। जल्दी से जल्दी ओकरा उपस्थित करा, आ नहीं हमर आदमी सब बाहर में खा। अगर तू जैसे हमर काज नहीं कैले तो समझ राख, कम पैसा दै छियौ तब तोहर ई पूरा कोठा चले। आ तो शेर सिंह के धमकी दै छै, आँय? शेर सिंह के धोखा दै छै। सेठ जी, अहाँ बड्ड पी लेने छी, अहाँ आरामसँ बात करू ने। हाँ, या ना कर ना, कर ना, कर ना। अम्माजीके सेहो ठोर दबै छी, हमरो ठोर दबै छी, तऽ अहाँ कथी लऽ कऽ जियब? बैसू ने। है तोरा पैसा चाहिए? तोरा पैसा चाहिए? है ये। लेकिन एक बात सुन ले, अगर तू ओकरा आन के नहीं देले, तोरा की हाल है तो